आइ हम एगो जितियाके कथा कहै छी। सुनब, अहाँ सब जरूर सुनब आ लाइक करब, कमेंटमे अवश्य बतायब जे केहन लागल अहाँ सबके। सब सब रङ्गके कहै छथिन, हमसब जेना कहै छी सेहो एक बेर कनि सुनि लेबै। चौड़चन पाबनि होअऽवला रहै। चौड़चन पाबनि जे होअऽवला रहनि तऽ बड्ड बारिश होइ, बड्ड बारिश होइ, ततेक बारिश होइ से किछु कहैके लेल नहि। खूब बारिश होइन। बारिश होइत होइत ततेक बारिश होइ रहै, चौड़चनके गहूँम केना कुटथिन पिसथिन? लोक तऽ पहिले गहूँमेके कुटि पीसि कऽ करै छलखिन हेँ। तऽ ओ रौदा हेबे नहि करै, गहूँम लोक कुटथिन केना, पिसथिन कोना, से सब करथिन। आब लोक की करत? तऽ ओहि गाममे एगो सतबरती नामके चानो दाइ रहथिन। चानो दाइ जे रहथिन तऽ सब मजाकसँ हुनका की कहलकनि, ये चानो दाइ, अहाँ जे भगवानके कनिआँ बनबै तऽ भगवान रौदा अवश्य देथिन। तऽ चानो दाइ कहलखिन कि एहन कहीं भेलैए? भगवानके हम कनिआँ बनबै तऽ भगवान रौदा देथिन? कहलकै हँ। अहाँ ननदि सब रहथिन, ननदि मजाक केलखिन, भाउज सब ननदि कहलखिन, ठीक छै, हम तहन भगवानके कनिआँ बनै छी, कहियौन तऽ भगवानके रौदा देबऽके लेल। ई बातपर भगवान पहिलुका सत्य रहै, पहिलुका सत्य रहै, तऽ भगवान ततेक कड़कड़ुआ रौदा दऽ देलखिन, ततेक कड़कड़ुआ रौदा देलखिन, चारू बगल गाँवमे बारिश होइ आ चानो दाइके अङ्गना अगुआर पछुआर ततेक रौदा होबऽ लगलै, ततेक रौदा होबऽ लगलै। तऽ ओहीठाम अपन सभ जे गहूँम कुटलक पिसलक, सभ सुखेलक अबेलक, सभ सभ चीज कयलक। भऽ गेलै, साँझ भऽ गेलै, सभ अपन अपन घर गेल। चानो दाइ तऽ कहलखिन, बाप रे, हम तऽ ई बात तऽ कहि देलियै, भगवान तऽ सत्य हमरा देखा देलखिन, तऽ भगवान तऽ सहीमे हम हुनकर कनिआँ बनि गेलियै, भगवान तऽ अवश्ये एथिन एतऽ, आब हम की करू? चानो दाइ केलथि अपना घरके खूब सुन्दरसँ नीप कऽ पोति कऽ, बड़ सुन्दर सभ चीज सजा भजा देलखिन, धूप दीप अगरबत्ती गमका देलखिन घरमे। भगवान एलखिन, गेट खोलि कऽ चानो दाइ निकलि गेलखिन टाट फाड़ि कऽ। ओहि दिन ठकि देलखिन चानो दाइ भगवानके। दोसर दिन फेर भगवान एलखिन, फेर दोसरो दिन चानो दाइ उएह काज केलखिन जे भगवान एलखिन चार फाड़ि कऽ, चानो दाइ निकलि गेलखिन गेट खोलि कऽ। 2 दिन ठकि देलखिन। तेसर दिन भेने एलखिन तऽ चानो दाइ केलखिन कि घरमे धूप दीप अगरबत्ती खूब सुन्दरसँ गमका देलखिन, एछेन बिछेन सुन्दरसँ कऽ देलखिन, केराके थामपर पीयर कपड़ा ओढ़ा कऽ सुता देलखिन, अपने दोसर अङ्गना जा कऽ सुति रहलखिन। चानो दाइके ई जे देखलखिन तऽ भगवान एलखिन, भगवान देखलखिन जे चानो दाइ घरमे छै, बड्ड प्रसन्न भेलखिन भगवान। जँ एना कऽ पीयर कपड़ा उघारलखिन तऽ देखलखिन जे चानो दाइ नहि, ई तऽ केराके थाम अछि। भगवानके बड्ड तामस एलनि, बड्ड तामस एलनि जे भगवान कहलखिन, हमरा ई ठकलथि हए, नहि कोनो बात, हमरा यदि ई ठकलथि हए तऽ हिनका एहन ठकान ठकबनि जे दुनिआँ देखतनि। हमरा ठकलथि हए तऽ केओ नहि देखलक हए हमरा, हुनका एहन ठकान हम ठकबनि जे दुनिआँ देखतनि। ई बात कहि कऽ चानो दाइ ओतयसँ निकलि कऽ भगवान ओतयसँ चलि गेलखिन। भगवान जे जाय लगलखिन, अङ्गनाके गेटपर जा कऽ भगवान पेशाब कऽ देलखिन। पेशाब जे केलखिन तऽ ओ गेनहारीके साग भऽ गेलै। गेनहारीके साग तैँ प्रसिद्ध छै जे जितियामे बाली जे करै छै से खेबे करै छै। ओ गेनहारी साग एतेक लह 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 करऽ लगलै, ततेक सुन्दर रहै ओ साग। आ भगवान एतेक उचाट दऽ देलखिन चानो दाइके, एतेक उचाट दऽ देलखिन से चानो दाइ जे एलखिन दोसर अङ्गनासँ उठि कऽ तऽ ओ चानो दाइ अथी की कहै छै, कथी करती नहि करती, ओ अथी गेनहारीके सागके तोड़ि कऽ आ कहलखिन, एकरा नहि धोब, ततेक नीक ई साग छै, एके बेर लोहियामे धऽ कऽ भूजि भरड़ि कऽ पहिले खा लेलखिन। ओ जे खा लेलखिन चानो दाइ, ओहीसँ हुनका गर्भ रहि गेलनि, गर्भ रहि गेलनि। आब 2 मास 3 मास बितलनि, लोक काने काने करऽ लगलै जे चानो दाइ कहै छथिन, हम बड्ड सतव्रती छी, तऽ कहाँसँ पेटमे बच्चा भऽ गेलनि? कहाँसँ पेटमे बच्चा भऽ गेलनि? ई बात सुनि कऽ लोक सभके अथी होइन। चानो दाइके बहुत लोक कहलखिन जे बच्चाके नुकसान कऽ लिअ, अहाँ एहन किया काज केलहुँ? कहलखिन, नहि, अहाँसभ जे बुझऽके अइ से बुझू, भगवानके हम ठकलियनि, भगवान हमरो ठकलथि, हुनकर प्रसादके हम नुकसान नहि कऽ सकै छी, जे हेतै से देखल जेतै। ठीक छै। ओहि 9 मास पुरलनि, बच्चाके जन्म देलखिन। बच्चा भेलनि, बेटा भेलनि। आ बच्चा जहन 2 महीना 3 महीना 6 महीनाके भेलनि, खेलाइ सभ चीज सभ सभ करै। जहन बच्चा 2 सालके 3 सालके भेलै तऽ ओ बच्चाके लोक अथी करऽ लगलै, खेला इसकुल जाय लगलै, खेलाइ तऽ सभ कहै बाबा दोहाइ, दादा दोहाइ, अपन बाबा दादा दोहाइ कऽ कऽ खेलै। ओ जे खेलै तऽ सभ हुनका कहै कि जे चानो दाइके जे बेटा जाथिन खेलऽके लेल तऽ हुनको कहथिन से अहूँ तूहूँ कही अपन बाबा दोहाइ, दादा दोहाइ। धियापुता सब सब अकट्ठी होइ छै एक दोसरके, तऽ कहै कि ई ई अनजनुआ जनमल छै, एकरा कहाँसँ बाबा दादा एतै? ई अनजनुआ जनमल छै। ई बात जे कहलकै, 2 दिन कहलकनि, 3 दिन कहलकनि, तेसरा दिन भेने ओ भगवानके बेटा जे रहथिन चानो दाइके, से आबि कऽ पेटकान दऽ देलखिन घरमे। माय गेलनि कहऽ चानो दाइ से बौआ खा नहि लिअ। कहलखिन नहि, आइ हम नहि खायब माँ। तऽ कहलखिन किया बौआ, आइ किया नहि खायब? तऽ आइ हम एहि लऽ कऽ नहि खायब, अहाँ आइ सत्य करू जे हमर बाबा दादाके अछि। तऽ कहलखिन अहाँके बाबा दादा भगवान छथि। कहलखिन नहि, एहन नहि छै, हमर बाबा दादाके देखायल करू। तऽ कहलखिन ठीक छै, अहाँ बाबा दादाके देखब तऽ हँ। तऽ ठीक छै, रातिमे 12 बजे रातिमे चौबटिया रस्तापर जाकऽ अहाँ ठाढ़ भऽ जायब, अगिला रथ छोड़ि देबै, पछिला रथ छोड़िकऽ बिचला रथके अहाँ पकड़ि लेब, ओहीमे अहाँके बाबा दादा भेटता। तऽ ठीक छै। ओ रातिमे 12 बजे रातिमे की कहै छै, चलि गेलथि ओ बच्चा, चौबटियापर ठाढ़ भऽ गेलै। अगिला रथ छोड़ि देलखिन, पछिला रथ छोड़िकऽ बिचला रथके लगाम पकड़ि लेलखिन घोड़ाके। जहने लगाम घोड़ाके पकड़ि लेलखिन तऽ भगवान कहलखिन, हइ तू के छऽ, भूत छऽ कि दैत छऽ, हट, हमर रास्ता के रोकलक? तऽ ओ बच्चा कहै छथिन, हम अपन बाबा दादाके तकै छी। तऽ तू बाबा दादाके तकै छऽ? तऽ हँ। तऽ ठीक छै, हमही तोहर बाबा दादा छी। तऽ अहाँके की नाम अइ? तऽ हमर नाम सूरजी अछि, तू हुनकर पुत्र छऽ, जितवाहन तोहर नाम छौ। तऽ हमरा लोक एना कहैए, नहि चिन्हैए। तऽ हँ, कही लोकके जे हम जितवाहन छी, जितिया जितवाहन तू बनिहेँ आओर हम सूर्यपुत्र जितवाहन तू रहिहेँ, तोहर नाम ई भेलौ, से कहि देलखिन। आओर कहलखिन भादवक मासमे अष्टमी व्रत जे हेतै, जित अन्हरिया पखमे अष्टमी जे हेतै तऽ जितिया व्रत लगतै। जितिया व्रत जतेक लोक करतै, सभक बेटाके काया समांग निरोग रखियही, जिया जीवछ दैत रही। जतेक लोक छै सभक जिया जीवछ दैत रहक, जितिया जिता कऽ लबियहक सभक बेटाके, सैके सबके, जे अथीसँ रहतै सबके जिता कऽ जितबहन लेबै अहाँ। अहाँके नाम आइसँ जितबहन भऽ गेल। अहाँ जतेक सहनाहरि रहतै सबके 2.5 घोँट खून पी लेब, ओहिपर 1 साल अहाँ दनदनाइत रहब। एगो कथा ई भेल।